चलू आइ बनबै छी मठरी अथी नमक पारे जे कहियौ अहाँ सब। तऽ अथी देखियौ कतेक तोड़िकऽ देखबै छी कतेक बढ़िआँ क्रिस्पी बनै छै। तऽ चलू ओहिके लेल मैदा लऽ लै छी 2 कटोरी, अहाँ अपना जरूरतके हिसाबसँ लेब। ओकरा चालि लेलहुँ हँ, चालिकऽ ओहिमे जमाइन कनि रगड़िकऽ दऽ देलियै जे टेस्टो बढ़िआँ हेतै आ हजमो ओहिमे ठीक रहै छै, पाचन शक्ति। तऽ आब स्वादके हिसाबसँ नमक डालि देलियै। नमक डालिकऽ एहिमे तेल, रिफाइन तेल डालि देलियै। अहाँ चाहू तऽ घिओ डालि दियौ, जे अहाँके इच्छा हुए। एकरा देखियौ मुट्ठी बान्हिकऽ देखै छियै तऽ बढ़िआँसँ हल्का हाथसँ तऽ मुट्ठी बनि रहल छै, तऽ मोम सही अछि। आब कनि कनि पानि डालिकऽ सख्त आटा बना अथी सानिकऽ तैयार कऽ लै छी, नहि बेसी ढीला नहि सक्कत, मीडियम। तऽ एकरा 5 मिनट रेस्टपर राखि देने छलियै। तऽ आब रेस्टके बाद एकरा बढ़िआँसँ किचन स्लैबपर अथी आटाके गुथि लेलहुँ हँ। फेरसँ गुथिकऽ आ एकरा हम एक जकाँ गिट्टी काटि लेलहुँ हँ। काटिकऽ आ एकरा लिट्टी अथी गिट्टी तैयार कऽ कऽ आब ओहिपर किचने स्लैबपर हम बेल रहल छी। अहाँ चाही तऽ चकलापर, जाहिपर हुए मोन ताहिपर बेल सकै छी। तऽ एकरा हम मैदा दऽ कऽ बेलै छी, अहाँ चाही तऽ तेल दऽ कऽ बेल सकै छी, अहाँके इच्छा। आ एकरा एकदम पतलासँ हम बेल लै छी। अहाँ जतेक हुए भऽ सकै पतला ओतेक पतला बेलब, जतेक पतला बेलबै ओतेक नीक हैत। तऽ एकरा बेलके 2टा हम एक जकाँ बेलके तैयार कऽ लेलहुँ। कनि छोटो पैघ रहतै तऽ कोनो बात नहि। तऽ एहिपर रिफाइन तेल लगा देलियै आ ऊपरसँ मैदा छीट देलियै। एकटा कनि हमर छोट भऽ गेल छलै सीट, तऽ ओकरा हम घीच घीचके चारू तरफ बराबर कऽ देलियै, चिपका देलियै। चिपका कऽ फेरसँ ऊपरसँ कनि बेल दै छियै जे चिपकि जेतै बढ़िआँसँ, कतहुसँ अथी खुलि नहि जाय तकर डर रहै छै ने, लोहियामे देबै आ कहीँ खुलि गेलै। तऽ ई बेल लेलहुँ हँ, तऽ ओहिमे तेल बढ़िआँसँ फेरसँ लगा दै छियै, कनि आगू छोड़िकऽ जे ओतऽ पानि लगा देबै जाहिसँ चिप अथी नहि हुए, उघरै खुलै नहि हमर अथी अथी मठरी। तऽ एकरा बढ़िआँसँ हवा नहि भरत ताहि हिसाबसँ दाबि दाबिकऽ एकरा हम चिपका अथी रोल बना लेलहुँ हँ। ओहिपर लास्टमे पानि लगाकऽ ओकरा चिपका देलियै जाहिसँ खुलतै नहि मठरी लोहियामे तेलमे। तऽ आब एकरा अपना अहाँके बड़ा छोटा जे हिसाबसँ कटबाक हुए ओहि हिसाबसँ मठरी काटि लेब। काटिकऽ हल्का हाथे बेलबै, जोरसँ बेलबै तऽ लेयर नहि खुलतै, तऽ ताहि दुआरे एकरा हल्का हाथे एक एकटाके बेल लिअ। आ या तऽ अहाँ यदि हाथेसँ बढ़िआँसँ दाबिकऽ चाहबै जे हम बना ली तऽ सेहो कऽ सकै छी। हल्का बेललासँ बढ़िएँ रहै छै। आ तेल चढ़ा देने छलियै पहिनेसँ गरम होइ लए। ओकरा तेलके बेसी गरम नहि करबै, हाइ फ्लेमपर मीडियम गरम करबै, जाहिसँ मठरी अन्दर तक सिकत, अथी अन्दर तक बढ़िआँसँ पकत। तऽ एकरा बढ़िआँसँ पकि गेला तऽ मठरी निकालि लेलहुँ हँ। वीडियो नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ।